पानी बहिनी हमर भौजाइयो जे यऽ चलनीमे के पानि चलेने रहैया। आय खोन एन्ने तऽ खोन एन्ने, जा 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 जा। है देख के चलले हुए है यहाँ के। आय ए भौजी ये अहाँ नाइत किया मानि देलियै हमरा? आय कम्या गई, हम लाइट मार लिया के बुझा। आय हम लाइट मार लिया के। आय अने केहन चिकन हम आबै चलिए तऽ पानि अहाँ भरल बाल्टीन गिरा देलियै, देखियौ कह तऽ। दै छी हमरा से बेसी जवान ले रह। बुझा। अपना चले का ढंग नहीं है त अंगना टेढ़। अने गलतीए भऽ गेलै, छोड़ू अहाँ। की है। कहै छी नीप नै छियै के? छोड़ू ई, छोड़ू, पहिले खाना बनलै? खाना तो बना देने चलिए, ज्ञान चलिए उया दोल ना पानि ने। तो खाना बना के केकरा रखले? अपना बाप ला? मरला बाप ला के रखली खाना बना के? हाँ अने अने खाना बना के नाखि देने छी, खा लिया न, हम तऽ पानि ने चलि गेलियै तऽ। खाना निकाल के जब हम खेबै तऽ तू कथी करबी? तू कथी करबी घर में? चुपचाप खाना निकाल के ला। ठीक छै, दै छी। कथी दै छी? अरे खाय ना, कमाय ना। जल्दी रखा। बुझा। हमरा से जवान लड़ावे है हमरा से। हेलो दोस्तों, आपको पता है कि अब आईपीएल आने वाले हैं। आईपीएल देखो ही नहीं बल्कि अपना ओपिनियन देके कैश प्राइज जीतो, वो भी लोटस 365 पर। यहाँ पर बहुत सारे क्वेश्चन रहेंगे, जैसे कौन मैच जीतेगा, कौन टॉस जीतेगा, इस तरह से 50 प्लस क्वेश्चन रहेंगे। उनका ओपिनियन देके आप बहुत सारा कैश जीत सकते हैं। लोटस 365 पे जाकर रजिस्टर करें और पाएँ ₹365 का बोनस। मिलता है आपको 1 to 1 24 customer support और यहाँ पर 10 मिलियन से भी ज़्यादा प्लेयर्स खेलते हैं। यहाँ मिलते हैं क्रिकेट के अलावा 200 प्लस क्वेश्चंस, जहाँ अपना ओपिनियन देके अच्छे प्राइज जीत सकते हैं। दिन सिद्दीकी, उर्वशी रौटेला, सुनील शेट्टी, काजल अग्रवाल और नेहा शर्मा ऐसे बड़े बड़े सेलिब्रिटी इनके ब्रांड एम्बेसडर हैं। तो देर किस बात की, अभी जाके डायरेक्ट रजिस्टर करें लोटस 365। ए कथा के लिए यार जे मैं केना गेल छलै घरमे? अखन अहाँके कल तेल लबै ला आ तेल जब लेली तऽ जतै के के जतै जाय दै छियै। आ तोहर बन भुटका भाई जो पकड़बा गद्दा गद्दा पानि लऽ कऽ गिर पड़ल अपने में घरा गेलो, फुटबॉल जकाँ घुरेलो। अपने मने गिर गेलै? हाँ, तेल के लगाओ टांग में, अपने मने गिर गेलै दुनू। रे कतऽ गेलै छोटका? कतऽ गेलै? आइए आइए नो। हाँ रे। अनिया। लले खाना, रोटी बनल, भात केना बनलियै? अने कहलियै नाइत के मौसम है तऽ भात की बनैये ते। तू अपना मन से बनेबी कि हमरा मन से बनेबी? कहलियै नहि नहि भात क्या भाम। तो हमरा पुछली? तू पुछली हमरा? तू से तऽ नहि पुछलहुँ। राख खाना, रुक। अरे बिस्तर पर खाना खेबे हम? ज्ञान नहीं है? नीचा नहीं? नीचा में खेबे हम? नीचा हम खाना खेबै? अने तऽ कतऽ खेबै, कहबै ना। टेबुल कुर्सी कतऽ गेलै? ला घर से टेबुल। ठीक है भाई। भैया। तो हम पकड़िया तोहर नौकर हम? ना आओ भैया, पकड़ा अब जी नो के। टेबुल कुर्सी धरा में रखत, हमरा जे बिस्तर पर खाइला, नीचा में खाइला देत हमरा है? कथी हम? की कहै छी? की कहै छी? दुनू जे हमर दिमाग खा के रखै छी से हम। कथी दिमाग खाइ छी? भौजी, कतऽ लगा दू? ओतऽ लगा, नहीं तऽ हमरा कपार पर लगेबे। लगा दै छी। किया एते बाजै छी? जोर जोर छै भौजी, दोनो भऽ जाइया। लगाबो के ढंग, कुर्सी टेबुल लगाबो के ढंग यहाँ के। कनी अपने लगा ने बचे ने। अपने लगा ले। तू क्या छियै? तू किया छियै? आँय? अरे भौजी। कथी? एगो बात कहूँ? कथी? बाज ना। तू आ ने ई सब मामला किया कहै छी? हम तऽ दियो लागब ना। तऽ कथी कहिया बौआ यै? हाँ भौजी, ई बात कहबै तऽ हमरा बड़ मोन खुश हेतै। मार थप्पड़ से लोल फोड़ि देबो। सहिए तऽ यार, खराब बात सब बाजै छी तऽ। तू बजबिहे? आँय, तू बजबिहे? पानि ने भाय। पानि तोहर बाप, तोहर बाप पानि लेता? नहि, आनि दै छी, आनि दै छी। मुँह की देखै छौ हमर तू? अब तू कतऽ जाइ छै? पीठी देला कनी दबा के गर्दन मारे दे, कट कर पानि नहीं कनिको। हमर भौजाइयो जे है तेल के नाखि नहि है। एक बार पानि आनि देलियै तऽ हमरा गिरा देलक। अलिया। लिया। जब सब रोटी खा लेले, फिर हिचकी खत्म भ गेलै तब पानि लकेले। हाँ, पानि लकेले। अपने पी, अपने पी पानि। किया हाँ? अने कहाँ से पीछा किया है हम ला देनु भैया, कुछ कहाँ ना तू किया भौजी के। बदमाशी करे छै से नहि के हमरो नाच नचे नहि ये। तो ना तो वो नहीं थे नाच नचे नहीं रहता तो तो बहु तो तू कम खा लेबा चाल के हम लंद बाची हम ककना पर चावल मान करबे। पानि लकेया। अरे नेपचू है बाद में जो बर्तन धो गया आ कढ़ाई सब सबने धो लिए जो। दुई ने देनु पहिने। तो ई तोहर ननद होतो, ननद होतो। दुई दे छी। धोई दै छी। नाना के नाम नहीं है, नाना अमल मोहन है। तो कथी करी? तो कथी करियो? कथी करबे? चुपे चाप लाऊ। चुपे चाप रहे कहना कथा ए। के बर्तन धोए ना। बर्तन धोएला? हाँ, ठीक है, जो जल्दी धो, जल्दी से धो गला बर्तन। कढ़ाई सब हो तो सब सबने धो ली है। धोए ले छियै जब हाँ। आया कथा कह के। आ कता कह के हमरा जबान, तोरा जबान काट के हम फेंक देब कंची लक बड़ कंची जका जबान चले हा से। एलिए पर ना। हमरा सब काम किया करबै छियै? गुलाम बना लेने छै हमरो। गुलाम बना ले छै, काम के ने काज के दुश्मन अनाज के मार बरनी से ठेठा देबो हम, मार बरनी से ठेठा देबो। बेसी मारा अथी के लता। अब उठ बे, चल गोड़ दबा को निकाल, आराम मिलत। दबा। जब तक हम नहीं सुतबो तब तक गोड़ दबाना छोड़िए नहीं। देह में दम नहीं? हाँ, गू खाइ छै आँय? हम तऽ मानै छी मुक्का कपाल मे, कोनो मोगिया न मिलल बिहान मे। ओ हम तऽ मानै छी मुक्का कपाल मे, कोनो मोगिया न मिलल बिहान मे। एको गो मौगी छौनी नहि मिलल हमरा, एको गो नहि जे घटकैती कऽ कऽ अपना घरमे बचैतू, अपना कनियाके छाते लैतू। आइ जे हमरा घरमे कनिया हमर लैते तऽ बर्तन माछन नहि माजै दैते, नहि माजै दैते। जे नहि बौद्धि भेल तें ने हमरा भौजैया गुलामी खताबैया। की करबै, भौजैयो के बात मानै पड़ैया। चूनालाल, चूनालाल। भैया। बाप रे बाप, ए। डोलबा भैया, गोल लगै छिया। दो गोर तू की लगै छ रे? आय रे पतिता, इएह काज करै छ तू, बर्तन मजे वाला मौगी वाला काज? आय। भैया, की करबै? बर्तन नहि माजबै तऽ खाइयो ने नहि देत भौजैया। यानी भौजाई के कहे पड़ी सब काज करै छी? ओहो तऽ। बाप रे बारे रे। ये एतबे नहि, बर्तने नहि। हँ भैया, घर के जते काम काज है क्षमता हमला कऽ पड़ैया। देखियौ, देखियौ। एते कपूर तक रहा के। एतबे नहि, एतऽ तक कि अपन छाया छाली ब्लाउज ई सब मामले से खिंचाबैया। रे, तऽ ई सब बात जे तोरा करा रहलहुँ भौजाई, तऽ हमरा सबके कहियो कहला ई सब बात? आँय, ई तऽ सरासरी गलत बात तोरा संगे कऽ रहलहुँ हन। भैया, हम कखना जेबै कहै लए? कखना अपन दिल के बात कहबै? आँय, केकरा कहबै? के पतिया तऽ जगले कहबै छै छाला के लतिया, तऽ हम केकरा जइयै कहै रे लए? एहि घर घरारी में आधा के हिस्सेदार छी तू। आधा ते प्रॉपर्टी जते बाप वाला छौ, ओहिमे आधा के हकदार तू छी। है। आँय, बड़का भाई तोहर शादी कऽ कऽ राज भोगि रहलौ हन आ तोरा जे मौगी ना हेती, मौगी वाला काज करबै हो रे? आँय, तूहू शादी विवाह कर आ ई आधा आधी बाँटि के घर घरारी के आ तूहू राज भोग। कथी के फेरिये पड़ल छ भौजाई के चक्कर में? भैया, झूठे के कहे जाके आधा आधी हमरा कतऽ से देतै भजैया? कुमार छीही न, ताहि दुआरे तोर फायदा उठा रहलौ हन आ तोरा नौकर बना कऽ रखने हो। छै बा। हाँ, आ बहू जे कऽ लेबे तऽ बेचारी घर के तोहर सबटा काम करतौ आ तू जे आजाद घूमबे। आँय। से तऽ भैया छै, ई बात कहै छै। भौजाई के फेरी में कथी लए छै? छै तऽ बात फायदा तो भैया। उठा रहलौ हन, कुमार होइ छै छै के ताहि दुआरे। की कहै जा भैया, हमरा तऽ कहियो ला ठीक छै नहि दैया भौजैया, ठीक छै कहियो ला नहि दैया। केना देतौ, केना देतौ? आँय। एते ओ अपन तक घर वाला के बुझते, घर वाला। देवरबा के कोनो मोल आ अथी नहि मान सम्मान होय कतौ। देखक ना अखन तऽ कहाँ चले मुगिया आब कल के पानि आनै लए पानि आनि देलियै से देह पर झोंकि देलक गिलास बनल गिलास पानि झोंकि देलक। बाप रे बाप, ई बहुत अत्याचार तोरा संगे आ भऽ ओतबे रहल ने भैया, खाना पीना बना कऽ आ कहलियै डोल में पानि भरि लै छियै ताकि पीते जब खेतै तऽ डोल लऽ कऽ जाइ छलियै, एना कऽ प्याल मारि देलक हमरा प्याल में, दबाग चल गिर गेलहुँ। सरासरी तोरा पर शोषण दमन कऽ रहलहुँ तोहर भौजाइ, बुझलही? अगर तू अगाड़ी बढ़ै लए चाहै छे तऽ आवाज उठाबे पड़तौ, भौजाइ से लड़े पड़तौ, तभिए कोनो हासिल करबे कोनो चीज, नहीं तऽ अहिना मौगी नाहित काज करैत रहि जेबै आ तोरा फायदा उठाबैत रहतौ, बुझला कि नहि? देख बौआ, हमरा जे कहैके छलो से बात कहि देलियौ, आब अमल करबे कि नहि करबे ओ तोरा अपन बात हो, बुझलही? चलै छियौ हम। ठीक है भैया, तू जा जा, एहि बात पर हम कुछ सोचबै विचारबै बढ़िया जकाँ। लेकिन भैया ई बात तऽ तू ठीके कहना, हमरा ऊपर बहुत शोषण दमन भऽ रहल है, बहुत बड़का अत्याचार भऽ रहल है। आँय कखन गेलै, कखन गेलै बर्तन धोला, कखनी हम खेलिए से अखन तक बर्तन धोए है? हाँ काम करला गेलै तऽ टाइमे लागि गेलै कनि, तऽ की भऽ गेलै? अहाँ तऽ चुपे रहू, बड़ भाई के पछ चाय लऽ कऽ जी, उठैया उठबै ने ओइसे तऽ भाय हम जी। बर्तनिया धो देबै, मुँह कान फोड़ देबै हम। ओए महाराजा कतऽ? कतऽ बर्तन राखै ने जल्दी हम कतऽ देबै? जल्दी बर्तन राख के, जल्दी से बर्तन राख के आ। बात करे तोरा तऽ बात आब करे छौ ने। आ? धोआ गेलै बर्तन? धुआं गेलै। अच्छा आब हमरा बस के बात नहीं है कोनो काम धंधा करे के। चुप रह, जे दिन में जे हम नहेलिए से साया सारी बाल्टी ने बोरले के खींचता? बाप के हुआ खींच देबो। गई मैं गई। बाजैया हमरा नाम गई एना किया तो दै छी बजबी रे? हाँ बाजबो। एना बजबी देखियो, एना बजबी, एना बजबी। हाय बेटी ऐ, बाजले फेर ना हाथ तू लगबै पर छै। थोपी उठा सकै छियो। गई मैं गई, तू बन भऽ जाइ छै तऽ इहाँ नहीं हम ले हाथ कऽ लै छी। हमर हाथ पकड़बी तू? हाँ हाँ तऽ की गई, बहुत गुलामी देखलियै? कऽ लेलियौ तोरा से, बहुत देखियौ गुलामी। कनी। किया बाजै छी रे? हाय चुमा मगिया हाथ कोचर हा बढ़ा देलको किया? मगिया तू तऽ बाजबे ने करा, तू मौगी के गुलाम बनल छा तऽ बनल छा, लेकिन छला के बीच में हमलो छोड़ देने छा। हाय तू कथी छियै हो? तू शादी कऽ ले, तू बनऽ पड़तौ तोरो। बनि जा ने तो बनि जा। नहि भेल छौ ने तैं फुराइ छौ तोरा। केहन हुआ छला अपन बियाह भऽ गेलै जाय कम ना। तू तो अपने बोल छली, किया तऽ बजऽ लगली, किया फुदर फुदर करऽ लगली? हाय। के चढ़ल को बढ़ल को तोरा, के चढ़ल को, के चढ़ल को तोरा दिमाग तोरा कहाँ? हाय फेर बेसी बाजू ना तोरा यहाँ। पास होते दिमाग हो कहाँ? गई तू चुपे ना। गई मैं गई, हमरा चुपे गई ना तू नहीं कभी हम तोरा गाय कहबो तऽ तोरा लागत हौ। हाँ तोनो नहीं आब यही कहब, आब गई कहबो गई। आगे में हमरा गई कभी तोरा आते हिम्मत रहा है? हो गाय चलो गाय कहबो तोला बहुत गुलाबी कऽ लेलियौ तोहार, आब नहीं पकड़ मारि खेलियै। की बुझै छी, की बुझै छी? आँय, रे, मारै छी रे। आब तोहर गुलामी नहीं करबो, गुलामी करबो तऽ अपना बहू के हमरा आधा लाज पत बाज के दे दे छाड़ा के हम अखन के अखन बियाह करलो। तू के बुझै छी? आँय तू हमरा कथी कथी दे तू बैठ कथी? आँय फेर मारि कर। की बुझै छी? तोरा हाय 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 छेड़ हाय बचबा हाय छोड़े वाला नहीं छौ। हाय सुना ला, सुना हाय अरे के कथी बुझै छी? छाल के काटि देबो कुत्ती कुत्ती तोला। तो हमरा कट काटि देबो। तोरो काटि हाँ देबो। गई देखियो कनी केना लड़े के है कनिया है धोचिया के बेटी नहीं तो हाँ, अपने घर में झगड़ा झांटी कर रहलियै ना। हाँ अपने घर में रे धुना कनि रे कामे करवा देलकै तऽ की भऽ गेलै? ओहि पर फाड़ि हाँ चुपा तू तू चुपा। आँय हे बहुत बदमाश फायदा है। भऽ गेलै। केना हेतौ? अपन बहुत बियाह भऽ बदमाश। जाय कमला, ई बेचारा कुमर का के तू जे दुनू पानी मिलके सुन कर छी रे। है आँय? की जाने छथिन? कोने? की जाने भैया, छथिन? तू तो देखते जा दिन रात के देखो। हम सब कुछ जानै छियै। आँय सब कुछ जाने ही। ई बेचारा कुमर ठेला के एकर भविष्य अहाँ बर्बाद कऽ रहल छियै। एकरा से बर्तन मजबबै छियै, खाना बनबबै छियै, साड़ी साया ब्लाउज खिंचबबै छियै। अब आँय? चल बाहर घर- से खाना गया हमरा बना के देखक दयान चल माओ गलवाए कपड़ा लता घर घर कपड़ा लता ला हम तले छी जाइ छी। रे तोरा भविष्य के संगे तोहर भौजाई खेलबाड़ कऽ रहलौ हँ। ओ, तू चाही बात कह जा, चाही बात कह तें जा। दुआरे तोरा विवाह के बारे में नहीं सोचे वही दुआरे कि विवाह जे करबै तऽ आधा आधी हमरा बाप बाँटि के दिए पड़त। हाँ चल आ गया ई बहू अपने खातिर की लड़। कहै छथिन ई? की अपना कहै छथिन? बंदा भड़काबै छै। लए एलखिन हमरा अंगना में, आबि लगबेलखिन, हाँ। चुप रह बा। बात हमरा तऽ करैया। बुझाय एकरे कान है, ठुकल है। कुमार दे अपन बियाह कुमार भऽ गेलै, जा कमला। कुमार दे है? जमीन दो मैं कुमार रख तो तो नहीं पड़ी। हमरा बाँच के दे हमरा नहि, बियाह करबौ। है। बियाह करबौ सुन सुन कोनी खाना नहीं तो कुमार है तऽ एकरा लेल के सोचतै माय बाप मरि गेलो तोहर एकरा लेल के सोचतै ओखन कमाई हमरा पर ध्यान नहीं दै छै कमाई नहि कथी करतै पर कथी बियाह पर? कऽ देतै कहाँ ना केकरो हक हिस्सा नहीं खाए के हम चाही कहाँ के चाहत हिस्सा खेबै आई बेचारा के ऊपर एते सोच नहीं करे के चाही हैं सारा सही तोहर बहु जे है गलती कर रहल है छना बनबे तऽ पिल्लू फलतो पिल्लू पिल्लू फलतो अच्छा दुनू देखे छे बहु के पिल्लू फलतो देखबौ हमू हे कन्या हे इंसान छी तऽ इंसान नहीं तऽ काज करू बुझलियै इहो केकरो बेटे छै आ ओहो केकरो बेटे छै लेकिन सबके व्यवहार एके जैसा करे के चाही मुँह कान हे, सुनली आन बिरान है ये, चाल आन बिरान है। छुछुनली देवर भेल अहाँके देवर एकर छुछुनर के देबर गे माय गे माय कोनो छोरी पुछबो करते एकरा बियाह दान बियाह दान गे के चुप छियै गे घर में गे गार्जियन चुप बनि कऽ छियै बड़की बनि कऽ एलियै हन घर के पुतोह तऽ सब रहे कारभार जे अहीं के माथा पर लिए के चाही टेंशन जे हमर कुमार देवर के विवाह शादी केना होत एकर भविष्य केना चमकतै कोई पूछते तब ना हैं? बियाह होते के बियाह करते एकरा से तऽ घरो वाला गुलाम तनी बनि छियै बहिनी देवरो के हमरा एते जे लाज पात है उ देखते जे लोक तुरंत बियाह कऽ लेला तैयार भऽ बाप के जेतै हौ कि हमर से के है गे कनिया। गे तो अहाँ छे कहूँ तऽ ओहिमे तऽ आधा के फतवा ए, छियौ चुनाल हमहूँ चुनाल चुप कर हाँ भैया तू फैसला ज्यादा कर दे झंझ मझ में नहीं जो देख फैसला कर दे फैसला हमर सलाह मानै छै तऽ बात के तू अथी कर हाँ कहाँ तू ने बात मानवा हम आज तू देखी दू भाई छी हाँ एहि घरारी में तोरा आधा के हकदार छी तू या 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 हाँ सही बात कह जा ताहि दुआरे तू जे है आब जे है शादी विवाह कतौ बातचीत कऽ कऽ विवाह शादी कऽ ले आ आधा बंटवारा कऽ कऽ अपन घर बसा भैया तो ने जब का प्यार हाँ, हाँ, पकड़वा हाँ। अब फेर पहुंच जाए के नहीं भौजाई प्यार के फेरी पकड़वा में नहीं रह ये हमर तोने घर जब का फुटकाबे, प्यार हमर पकड़वा घर फुटकाबो घर बना लिया एहन हाँ होतै। घर बना समाज में रहै जे समाज के बात मानियो कथी समाज के कोन समाज के बात हिनका कला से एकटा कुछ ना समाज आके सरपंच कऽ दे होला। हिनका कला से भात कुछ ना पानी डालि दे जो ना तो जो ना जो गाय दोच गाँव गाँव के बजे बजे तकर बाद पंचायती करेबै हम चिंता नहीं कर तू समाज तोरा साथ होकर बुझलही हाँ भैया ई कतनो लाठी फनका लेते आ से संगे कूदते एकर बस चले वाला नहीं है भैया तो हमरा भरोसा कर हम पूरा समाज के बटोर के आ तोहर समस्या के निदान कऽ देबो सही बात भैया ठीक है? गोर लगै छै यहाँ गोर लगै छै यहाँ भैया हमरा बियाह कला दे कतौ ताकि हम अपना बहू के गुलामी कर ली लेकिन भौजाई के गुलामी नहीं करब नहीं नहीं चुनालाल हाँ तू भैया चिंता नहीं कर रे कतनो उ सब फनकते ने तोरा बस नहीं चले देबे हम सब जय हो हम भैया सब समाज के लोग छियै जे काज कऽ देबो जय जय भऽ जेतौ जय हो बुझले? भैया जय हो तोरा बस। जब के हम हाथ हमरा सबके जोड़बा बात मान समाज के तोरा कोन चीज के दिक्कत नहीं होतो एगो खाली बियाह करा दे चल के बहू के गुलामी कऽ सकै छियै लेकिन भौजाई के नहीं गुलामी करबै। हाँ यह बात पर अधिक रही है हाँ अब यह नहीं बात पर अधिक करबै रही है चलै छो हम ठीक है भैया जा देखलियै सब्सक्राइबर अपने सब देखलियै आँय अखनो अपना समाजमे एहने लोक सब छै जे घरमे अहाँके शोषण दमन करै न घरवलाके घरवला बुझै न देवरके देवर बुझै छै न साउसके साउस बुझै है न ससुरके ससुर बुझै है आ ओकरा संगे जे है जानवरवला सलूक करै लेकिन एहन नहि करबाक चाही घरमे एलियै ने अहाँ बड़की पुतोहु बनि कऽ बड़ छियै घरमे श्रेष्ठ छियै तऽ घरमे सब आदमीके सलेट कऽ राखू गार्जियनके इएह जे है अहाँके व्यवहार बनै छै आ एहन जे अहाँ सलूक रखबै एहन विचार रखबै तऽ घर अहाँके उन्नति नहि होत ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती केलखुन हन ई कनिआँ से गलती अपने सब नहि करब घरमे एलहुँ हन पुतोहु बनि कऽ तऽ सब चीज लऽ कऽ साथमे रहू सब परिवारके जे हइ बटोरि कऽ राखू ओकरा छिटपुट नहि हुए दियौ आ आपसमे तालमेलसँ राखू।